हमर भाग्य लिखलक केहन विधाता गाँव समाज से छूटि गेल नाता विधुआके दुख कोयो ने बुझै छै विधुआके दुख कोयो ने जनै छै आ हमर भाग्य लिखलक केहन विधाता। ए गंगवा, गंगवा रे, रे गंगवा। जी मालिक। मालिक नमस्कार। कथी करै छली? काम करै छलियै मालिक। हमर भाई असगरवा, हमर जिगर के टुकड़ा, आइ सुबह से ओकरा हम नहि देख रहल छियै एको बेर। कतऽ गेल छै हमर बौआ? मालिक ओकरा तऽ ओतऽ देखने छलियै हम मुसहरी लग। कथी करै छै? कहै छलै बियाह करबै। बियाह? हँ। ककरा से? एकटा विधवा जरे देखने छलियै। विधवा जरे? हँ। कहिया? काल्हि देखने छलियै। की कहै छियै रे तू? देखलियै मालिक हम। देखलियै? हँ। बियाह करलकै? हँ असगरवा हमरा कतऽ छै एखन? असगरवा ओ नहि अछि। ई नहि भए सकै छै। ए दारू पीने छी रे? नहि मालिक। ए काम करै मूर्ख छी। आदमी ने दन। हमर भाई तोरो जकाँ मूर्ख छै, ओ पढ़ल लिखल आदमी छै, ओ कहियो कदापि हमर खिलाफ काम कोनो नहि करि सकै छै। हमर भाई नीक आदमी छै, ओ विधवा से बियाह नहि करि सकै छै, बुझली? हम ओतेक माया प्रेम से ओकरा पढ़ेने छियै लिखने छियै, तोरो जकाँ मूर्ख हेतै रे? जो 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 काम करके जो, लहसुन पटा के जो कियारी में जो। जी मालिक जाइ छी। जो चल जो, आ दारू नहीं पिए। शिवा भैया, हाँ मालिक के कहब पड़तै ने। कहबनि तऽ केना होतै? हाँ तो मालिक के कहब से कर दे असगरवा भैया के विधवा देने बियाह ना। हाँ। तब निमन हेतै की? बहुत निमन तब हेतै। खो कहबै आजा बाजा लग के धूमधाम से बियाह कर दे, नचबै खो के हम अनार नाख दीजिए, मन लगतै। बहुत मन लगतै। चलो मालिक के कोनो संपत्ति के कमी छै? हाँ, कमी है। मालिक अपना भाई के साथ एकदम धूमधाम से करबे हाँ, करते, हाँ। ये हमरा पूरा भरोसा है मालिक हाँ, पर। चल ना भोजो भऽ जेतै। भैया के बरियाती मन लगतै। मोन केना लगतै? असगरवा तऽ बहुत नीक काज केलकै। हल्ला कर ना मालिक के। मालिक, ए मालिक। मालिक बहुत खुशी के बात है, मालिक को बाहर निकलना। मालिक। ए के सब से हल्ला करे छै? की की बात छी, की बात छी? ए हे फेकवा शिवा बुआ। हाँ नमस्कार मालिक। ए हे नमस्कार नमस्कार। की छै फेकवा बुआ शिवा बुआ? ठीक छै मालिक। ए ए गंगवा रे, गंगवा रे, गंगवा। हाँ मालिक। ए दुईटा कुर्सी आनि के दिही सब। कुर्सी है? जी। नहीं मालिक भुइया में बैठबे त अरे कुर्सी में बैठ ने, कुर्सी में बैठ ने। लिया। ले काम करके तू जो। लिया। फेकवा बुआ शिवा बुआ की कोनो समस्या छ? हाँ मालिक। की समस्या लए के आयल छ? कुछो करे पड़ते हमरा? खुशखबरियो है और समस्यो है वही। जी मालिक खुशखबरियो छै आ समस्यो छै। तऽ ले सबसे पहिले खुशखबरी सुना, की छियै खुशखबरी? मालिक खुशखबरी ई है कि असगरवा भैया के बियाह करऽ पड़तै। असगरवा के शादी कर देबे रे विवाह? हाँ। अच्छा अच्छा। और समस्या मालिक ई छै हाँ। कि कहि रहल छी असगरुआ कि हम विधवा से ही शादी करबै। ए, शिवा, की बजै छी तू? मालिक हम बिल्कुल सही बात कहि रहल छी, हम अपना आँखि से देखल कहि रहल छी। ई बात अगर सत्य हेतै, हमर भाई असगरवा अगर ओहि विधवा से शादी कर लेतै तऽ हम घर से ओकरा निकालि देबै। मालिक या असगरवा भैया विधवा से शादी करे के वादो निभा ले रहो मालिक। भए नहि सकै छी वादा, ई वादा वादा नहि छी, असगरवा के लागि ई बर्बादी छी। असगरवा भैया के साथ देले आयल छियै मालिक। हाँ मालिक। ए फेकुआ, एतेक बात याद रख ले। ए शिवा, एकटा बात दू ओकरा कान खोल के सुन ले। अगर तोरा के साथ दै में लगल छी तऽ घर जाके बोरिया बिस्तर बांधे के प्रबंध कर ले। एहि गाम से निकले के लागी तोरा के गाम समाज से निकालि देबो हम। मालिक ने साथ देबै मालिक, अहाँ जेहा करबै मालिक सेहा करबै। हम मालिक जहिना अहाँ कहबै तहिना हम सब करबै। असगरवा के साथ नहीं दे के छै, उ कतऽ छै ताकि के नहीं आवे जो। मालिक हाँ। हम जे कहै छली तऽ कहै छली दारू पीने छियै, हम दारू पीने छी कि ई सब पीने छी? ए जो काम करके काम करके काम करके जो। ले जाइ। ए तोरा जो असगरवा ताकि नहीं आ। शिवा भैया हाँ आब केना करबी? मालिक कहलक असगरवा के साथ नहीं देले। अगर असगरवा के साथ दै छियै तऽ मालिक तऽ गामे से निकालि देतै। निकालि दे, आब कथी करबी? तऽ गाम से हमरा तोरा निकले के नहीं ने है। नहीं है निकले के। मालिक जहाँ कहतै सेहा करे के है। हाँ हेतै हेतै, चल मालिक के साथ देबै, असगरवा के साथ नहीं देबै। नहीं नहीं, ओकरा साफे साथ दही के साथे नहीं। नहीं, चल ठीक है। जल्दी जल्दी बोरा चपतू ना पानि राखू चना घास, अहाँ चना घास राखू ना। घास राख। पानि परस नहि चना कथी कथी मेघ लगल छ, अन्हार कुरकुर करल जाइ छै। जल्दी ले। अहाँ के चपतलो रहैत रहैया जल्दी जल्दी। नहि तऽ कते काम करबै, असगरे काम करबै बोल। आ देखियौ देखियौ कुलक्षणी के ये यात्रा बिगड़ि गेलै आइ। छी छी केना करना छै, एकरा लाज नहि लगै छ? हैं सस्या के तऽ 10 दिन में खा गेलियै, आब लगला से रुआ खाइ ले। यात्रा हमर बिगाड़ देलक ई कुलक्षणी। अगर एक चुरू पानि में डूबि के मरि जेबही तऽ नहि छौ। हैं घर बना के तऽ खेबै के असगरुआ के खाइ पर लगल छै। हे भगवान, ई गाम समाज में रहि के हमरा नाक कटेने सब एहि गाम समाज के जीबै छै। ए गंगवा, गंगवा रे। हाँ मालिक। जो पानि नहीं आया। भैया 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 के बाबा असगरवा? ए तू सब रुक, हमर गेट के भीतर नहीं आबि सकै छी, गेट से बाहर। तोरा हम शहर में पढ़ा के लिखा के एकटा बुद्धिमानी आदमी बना के अपन भाई के बेटा सरा माया करके तोरा पढ़ेलियो लिखेलियो, यह दिन देखे के लागी, यह संस्कार दिलियो तोरा हमरे। तू एक विधवा नारी से बियाह करे गेलही हैं? समाज में हमरो कोनो इज्जत छै कि नहीं छै? आइ तलिक हमर खानदान में एहन भेल छै। तू तऽ हमर खानदान के नाक कटा देली रे हैं? एकर घरवाला मरला 10 दिन नहीं भेल छै। ई औरत तऽ डाइन छी, आब तोरा खेतू, आब तोरा खेला के बाद हमरो ख्याल हेती हैं? एहन एहन कुलछड़ी से तू बियाह करली, एकरा साथ में के जे बियाह करबै? तोरा और कोई लड़की नहीं भेटलो संसार में रे हैं? तोरा भैया चाही कि तोरा ई विधवा लड़की चाही, से तू अपने निर्णय कर। आई घर में रहे के छौ, एहि छोड़ी के साथ छोड़, एकरा जतऽ से आनै छी तते पहुँचा। भैया हम तऽ एकरा वादा कऽ देने छी भैया। वादा? केहन वादा? ई कोनो वादा तोदा नहीं छी, एकरा जल्दी से पठा, हमर नजर से दूर कर एकरा। भैया हम एकरा नहीं छोड़ सकै छी भैया। तू हमर लागी एकरा नहीं छोड़ सकै छी? यहाँ तोरा हम परवरिश देलियो। भैया हमर बात बुझे के तऽ कम से कम कोशिश करू अहाँ। हम कुछ नहीं बुझबे, हम कुछ नहीं बुझबे, हमने कुछ सुनै ले चाहे छी। एकरा जल्दी हमर नजर से दूर कर। हम एकरा जबान दऽ देने छी भैया, हम एकरा खातिर सबके छोड़ि सकै छियै, मुदा एकरा नहीं छोड़ि सकै छी भैया। तू हमरा छोड़ देबी, अपन भाई के छोड़ देबी? भैया हमरा किछु नहीं चाही, सिर्फ अहाँके आशीर्वाद चाही भैया। हट! निकल हमर घर से बाहर निकल, ए, निकल बाहर निकल। ऐसे हमरा अगाड़ी में कहियो ना आबी दो आदमी। निकल, नाक से कटले कटले हमार या संस्कार सीखे नहीं सीखल। निकल बाहर निकल, तोर लागी हमर घर के दरवाजा हमेशा के लागी बंद रहे। निकल, मर गेले हमर भाई, ऐसे निकल हमर घर से बाहर, सदा के लागी द्वार बंद, द्वार लागी। एगो बात हम कहूँ अहाँके, हमरा खातिर अहाँ अपन घर दुआर नहीं छोड़ू, अहाँ अपन भैयो के नहीं छोड़ू। ओते पढ़ैलक लिखैलक जे अगाड़ी हमर काज आवे, लेकिन हमरा खातिर ई सब नहीं त्यागू। पूजा, पहले यहाँ हमर बात सुनू। हम अहाँके नहीं छोड़ सकै छी, हम अहाँके कहियो नहीं छोड़ सकै छी, चाहे चाहे हमरा जे किछु करे पड़े अहाँ खातिर। हम सब कुछ करे के लागी तैयार छी पूजा, हम सब ठोकर खाए के लागी तैयार छी, मुदा अहाँके अहाँके हम अकेले एहि हालत में नहीं छोड़ सकै छी। छोड़ऽ पड़त, हम एगो विधवा छियै, हम जेना तेना जिंदगी काटि लेबै, लेकिन अहाँ सुनू, विधवा छलिया, विधवा छलिया, आब विधवा छी नहीं। अहाँ अहाँ हमर परिवार छी, आब अहाँ हमर परिवार छी से सोच लिअ। जेकरा माथा पर एक चोटी कलंक लागि जाय है ओ कहियो नहीं मिटाई सकते। हाँ, उहे कलंक, उहे कलंक मिटाबऽ के लागी हम समाज से टक्कर ल लेबै, समाज से पंगा ल लेबै, मुदा हम अहाँके नहीं छोड़ सकै छी। ई समाज में कोनो जगह नहीं देते, एगो विधवा के ये ने लालचन लगौते, आ हमरा चलते वही में अहू पेरायब, वैसे बनिया हम अकेले मर जायब, अहाँ हमर साथ छोड़ दिया। मरे के मरे के बात है, अपना जुबान पर नहीं लाबू पूजा, नहीं लाबू। जे दुख काटे के छला काट लेली, अब नहीं, चाहे हमरा जे करे पड़े यहाँ के खातिर, दर दर ठोकर खाए पड़े, चाहे दुख के पहाड़ हमरा पर कैला नहीं खस पड़े। पूजा, हम अहाँ के साथ नहीं छोड़ सकै छी, हमरा पर भरोसा राखू, हम अहाँ के कदम कदम पर, कदम कदम पर साथ छी पूजा। हमरा भाग्य में जे लिखल छै वही होते, हमरा साथ अहाँ अपन भाग्य के नहीं छोड़ू। पूजा, अहाँ भाग के दोष किया दै छियै, किया दै छियै अहाँ भाग के दोष? आदमी के अपन भाग्य खुद बनाबऽ पड़ै छै, हाँ खुद बनाबऽ पड़ै छै। अपन नसीब भगवान जन्म जरूर दै छै, सुनै छै ऊपर वाला, एक न एक दिन खुश जरूर हेबै पूजा, जरूर हेबै। और एक बात पूजा, भगवान के घर में देर जरूर छै मुदा अंधेर नहीं, बुझलिए ना? चलू। यौ, आइ काल्हि फेकुआ के नहि देखै छियै, कतऽ रहै है फेकुआ? किया नहीं गेलियै भैया, हमरा बेचारा ओकरा घरे पर चलत। घर जेबै आ रहतै तब ने, कहीं कतौ गेल होतै तब। जे घरमे कोइ हेतै तऽ कहतै ने। बड़ा बेवकूफ है, मोबाइलो नहि रखै जे फोन तोन करितियै। इएह बात छै गे, कम से कम मोबाइल राखैके चाही ने ओकरा। ओकरा बिना तऽ हमरा एको रत्ती निमने नहि लगैत रहै। हमरो भैया सएह बात छै। किसी को दिल दे दिया, दिल दे दिया, हाँ दिल दे दिया, बोलो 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 कौन है वो, पूछो पूछो पूछो, ए, पूछो या देखिए, कौन है वो? एलो गायक। हाँ, गायक के लिए। बोलो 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 कौन है वो, ए, हम छी रे। पूछो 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 कौन है वो। खाली गीते गाबैत रहै। सही कहा, केना केना हेता? केना जे तोरा बिना हमर के नीक नहि लागि गेलै, भैयो ताकै गेल तोरा। हमरो नीक लगत तोरा बिना, बुझी बड़का पार्टनर बनि गेल छी अपना सब। कतऽ तू गेल छलियै? कते देर से तोहर पेड़ा हम ताकि रहल छी। गौ शिवा भैया, एकटा बात तू बुझलिही? कथी भेलैया? असगरुआ हौ ने? हाँ। असगरुआ के गेट से बाहर, घर से निकालि देलकै। के? मालिक। मालिक निकालि देलकै? हाँ। भन्ने निकालि देलकै। ओहि दिन कुछ देर के लेल तऽ हमर नजरिया रहै बदलि गेल, लेकिन एकटा गप बुझै छियै, विधवा जे है से गाँव के लेल तऽ एगो श्राप होइ छै। हाँ तऽ जेहने केलकै हाँ। आ तेहने पौतै। हाँ, जे जेहने कर्म करतै से के ओहने फल ने पबतै। हाँ, हमरा तऽ विधवा के देखल ने जाइत रहैया, देखै छियै तऽ पहिले फोट की कखनी में भने घर से भगा देलकै। ओकरा हम आ तू कथी मारबिही? उ तऽ अपने आप तेहन अथी केलकै ओकर भैया ने जे घुटि घुटि कऽ दुनू मरि जेतै। गाँव भैया हाँ जे जेहन करनी करते ओकरा ओहन फल पपते उ ने दम ओकरा पाबऽ पड़तै। चल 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 ए ए ए ए याद हौ उ दिन जे कूदि कूदि कऽ तू कही कि एहि समाज में हम जी कऽ देखा देबै, जी कऽ कखन देखा देखा देबै तू। आब तऽ तोरा घरो से बेघर भऽ गेलै, देखा जी कऽ आ कूदि कऽ देखा। शिवा भैया हाँ जे जहनम करम करते उ ओहनम फल पपते ने। हम विधवा से बियाह केलकै आ मालिक घर से निकालि देलकै, आब उ जी के की करते? ए पढ़ल लिखल मूर्ख ठोकर लेके मरि जो पोस्टर एक में। हंसली अहाँ सब खूब हंसू, अहाँ सब खूब मजाक उड़ाउ, खूब मजाक उड़ाउ, ढाका पारि के हंसू, लेकिन याद करू अहाँ सब, याद रखू ई बात, एक न एक दिन, एक न एक दिन अहाँ सबके गर्व होइत, हमरा पर गर्व होइत, से बात अहाँ सब गेठरी बांध के धऽ लिअ। अरे मुंह के लग लड़कैया बांधल। चल चल अपने सब चल, जा रही जता जाए तता। दर्द करिया पूजा, दर्द करिया, प्यास लग गेल। रुकू, आए, उठू, स्थिर रहू, उठू, स्थिर रहू। एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ। अहाँ कनि ये बैसू, आ ये बैसू। अब जब तक हम नहीं आबै छी तब तक अहाँ बर्दाश्त करके रहू। हम पानी के व्यवस्था करके रहबै छी। पानी। ओ भैया, एगो हमरा पर उपकार कर दा, हमर पूजा प्यास से मरि रहल है, हमरा एक गिलास पानी दे दे भैया। भैया गोर लगै छी, आओ मरि जेतै पानी बिना। आओ भैया। रहो ना, पानी तो नहीं रहो, जा उठा जा भैया, वैसे जा उठा जा, जा जा उठा। भग लगे ना, भग लगे एक ही लात में मुका तो भग जा। दर दर भटकै छियै, सबसे ठोकर खाइ छियै, दर दर भटकै छियै, सबसे ठोकर खाइ छियै, पाइनो एक नहि गिलास पानी चाही हमरा भैया। निकल ओतऽ से, निकल। भैया गोर लगै छियौ, एक गिलास पानी लेबै तऽ हमर पूजा पानी के बिना मरि रहल है। जरूरी नहीं छै मरू किछो करू, तू ओकरा छोड़, तोरा पानि की तोरा कले दऽ देबौ, सब कुछ तोरा मिलतौ, लेकिन ओ विधवा के छोड़ तू। हमर भाग्य लिखलक केहन विधाता। भैया भैया हमर बात सुना भैया, बड़ उपकार होतो, एक गिलास पानी हमरा दऽ दा। एक गिलास बहुत भऽ गेलै तोरा, एक बूंद नहि भेट सकै छौ पानि। अगर तू छुबि लेली कल में हिल गेली तऽ बुझि जो। भैया एक गिलास पानी के लागी हमर पूजा मरि रहल है भैया। पूजा मोरो खोए मोरो, तू ओकरा छोड़, सब कुछ तोरा मिलतौ, पानि की सब कुछ। भैया तू विधवा के छोड़ तू, बुझले कि नहीं? बात बुझा भैया। हम नहीं बुझले, कोनो बात नहीं, चुपचाप एतऽ से चल जो, नहीं तो तू देखबी। पानी। कथी कर एक गिलास पानी भैया। देखै छी तू हे भगवान, हम कोई नहीं जाओ। पूजा, पूजा उठे ना पूजा, कथी भगला के? ए पूजा, हम कोई हेल्प कराओ, हमर पूजा के तो करे कथी भगल? हम कोई नहीं जाओ। पूजा, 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 आई खोलू ना, आई खोलू ना, पूजा, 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 आई खोलू ना। हे भगवान, हे ऊपर वाला, एते बड़का जुर्म हमरा पर किया, कोन दिन के जुर्म के सजा दै छा? हे भगवान, हे भगवान, एगो विधवा के सहारा देनाइ पाप है, एगो विधवा के सहारा देनाइ पाप छै भगवान, तऽ ई पाप हम केने छी? आखिर कोन दिन के जुर्म के सजा हमरा पूजा के दै छै? पूजा, पूजा, आइ खोलू ना, बेसहारा के सहारा देनाइ पाप छै। हे भगवान, कहै छी भगवान एहि दुनिया में छै, तऽ लकड़ी कहाँ छै? पूजा, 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 हम आगे किछु नहि होइत, किछु नहि होइत। समाज से छूटि गेल नाता, विधुआ के दुख कोयो नहि बुझै पूजा, छै। पूजा, आइ खोलू ना, आइ खोलू, आइ खोलू, उठू, कोयो नहि पूजा, जानै पूजा, छै। पानी, उठू तऽ। आइ आउ, आइ आउ। हमर भाग्य लिखलक केहन विधाता, भगवान, हम अहीं के कहै छी, कोन दिन के दुख हमरा दै छी? कोन दिन के दुख हमरा दै छी भगवान? आखिर कोन पाप हम कयने छी? कोन पाप कयने छी? हम बस बेसहारा के सहारा देने छी से ना भगवान। अहाँ बहुत के बहुत बेसहारा के सहारा देने छियै, बेरोजगार के रोजगार देने छी भगवान। हे भगवान, एक बेर असगरुआ पर देखू भगवान, हमरा पूजा के ठीक कर दू भगवान। हम तक आबि गेलियै समाज से, हम तक आबि गेलियै दुनिया से, कोई कतौ केकरो नहीं केहू सहारा दै छै भगवान। पूजा, आ अहाँ टेंशन नहीं लिअ, हम अहाँके जीवन भर साथ नहीं छोड़ब भगवान। अहाँ टेंशन नहीं लिअ, जब तक हमरा सांस में सांस रहते नहीं पूजा। अहाँ बौआ, की भेल अहाँ सबके? हमरा सबके, हम सब एक दुखी हारी छी, एहि समाज से निलंबित कैल व्यक्ति छी। हमरा सबके एहि समाज में कोई वैल्यू नहीं छै। बौआ, खोलि के कह ने, भेलै अहाँ सबके कथी? दीदी, की कहू, ई बहुत लंबा कहानी छै। दुख कोयो नहि जानै छै। हमर भाग्य लिखलक केहन विधाता। हम सब एक विधवा छी। विधवा भेला के कारण से ई गाँव में कोनो कोनो हक नहीं देलक। जब हमरा अधिकार मिलल, हमर केओ सहारा बनल, ओकरो घर परिवार घर से बेघर कर देलकै। एहि समाज में विधवा के एते पीड़ा करै छै। चुप पूजा। बौआ, जे भोगना अहाँ सब भोगि रहल छियै ओ भोगना हम भोगि लेले छियै। चलू अहाँ सब हमर घर, कुछो के कमी नहीं छै हमरा, धन दौलत के कुछो के नहीं कमी छै। दीदी, हमरा सबके अहाँ अपन साथ नहीं लऽ जाउ, अहाँ अपन घर नहीं लऽ जाउ, कियाकि हम सब अहाँ के साथ जायब, अहाँ के घर जायब, समाज ई दुनिया जेहन व्यवहार हमरा दुनू कोई के साथ केलक वह व्यवहार अहू के साथ ही समाज करत। दीदी, हमरा सबके हमरा हालत पर छोड़ दिया। हमरा सबके कारण से अहाँ अपन जिंदगी फिर से नर्क नहीं बनाओ। बौआ, एना नहि बोलू, हमहूँ एकटा विधवा छियै, विधवा के पीड़ा हमरो भोगते छियै, हमरो था छै विधवा के पीड़ा की होइ छै। हमर घरवला कहले छलै बेसहारा के सहारा दियौ, दुखी के सहारा दियौ, तहे से कहै छियै चलू अहाँ सब हमर घर। हमरा कुछो के कमी नहि छै, हमरा औलाद नहि छै, हमर घरवला एकटा हादसा मे मरि गेलै। पूजा, सही में कहै छै कि आइयो काल्हि के समय में भगवान छै। देखियौ, भगवान रूप में एगो दीदी हमरा अहाँके सहारा। भगवान तोरा बहुत बहुत धन्यवाद भगवान। लेकिन दीदी, हम सब जे है कि घर पे जाए लेकिन लोग सब जे ताना देत तो उ चीज हम नहीं बर्दाश्त कर सकब। कैला हमरा कारण से अहाँ बेइज्जती होबे, रिश्ता कौन रहते हमर? अहाँके अनेक रंग के दाग लगते ई समाज। अहाँ सबके हम अपन भाई बहन जकाँ मानब, अपन औलाद जकाँ मानब, बहुते माया करब अहाँ सबके, बहुते प्रेम करब अहाँ सबके। हमरा औलाद नहि छै, तहे से चलू अहाँ सब हमर घरमे रहब। दीदी, एहि दुनिया में अहाँ सन के आदमी शायद कतौ भेटतै। साक्षात साक्षात हमरा सब लगे यहाँ देवी भेली दीदी। एगो चलू बेसहारा के यहाँ सहारा दै छी, यहाँ तक ला हमरा सबके खुद परिवार घर से बेघर कर देलक, की की ताना देलक, लेकिन आप अनजान आदमी भऽ के हमरा सबके सहयोग कैली, सहारा देली। एहिसँ बड़का खुशी के बात हमरा सबके लिए कतौ लिअ, अब नहि कानू, चलू। पूजा, देखली, हम कहैत रहलियै ना कि भगवान के घर में देर है अंधेर नहीं। चलू।